तीन छिमी 50 के तीन, बांधा कोली 50 के एकेटा, 50 के 2टा 2टा, छिमी 50 के तीन, गोल भेरा टमाटर दुआ मिला के 30 रुपया पाव। महगे दै छै। केना छै हौ? ओ 50 के तीन, 50 के तीन, 50 के तीन। 50 किलो। के तीनिए टा छिमी? 50 के 3 किलो ना हो, 50 के तीन तीन टा। तीन टा? हाँ। अमेरिकन छिमी छै रे? अमेरिकन नहि छै, कोरियन छै। 50 टका के कहूँ तीन टा छिमी भेलै, किलो कही ने। तोहर मन खाली प्लेन में लाबै छै, गाड़ी में भाड़ा लागै छै, केना दूर छै करिया। कोन दुनिया के लोग छी यार, तहन में घुसकल छी। एते सुना। हाँ, ई केना? बैठा। बैठ के नहि लै छै तरकारी, कहीं ने ठाड़े ठाड़ और दोसर दुकान जेबी। हम ठहरे रह के कहै छियै, मारबे काहे का। आरे बैठा ने हो। कैसे कैसे बैठले ठहरे ठहरे लै छियै? तरकारी वाला छै कि लव सिखा छ? नहीं नहीं, हम दुकान के लाया। विदेश गेलियै ने, विदेश एलियै ने। तै तोरा तोरा डॉलर के अथी गर्मी फूकने छै रे। टमाटर केना दै छै? टमाटर आ गोलभेरा दू मिला के 30 रुपया पाव। राम झुंगनी? राम झुंगनी, राम झुंगनी आ लक्ष्मण झुंगनी दू मिला के। लक्ष्मण झुंगनी होइ छै? होइ छै तऽ ई लक्ष्मण झुंगनी छियै, ई बड़का छियै राम झुंगनी आ ओकर भाई लक्ष्मण झुंगनी। विदेश गेली तऽ अपना देश के भाषा छूटि गेलो रे। विदेश के भाषा कहाँ है? राम झुंगनी होइ छै कि लक्ष्मण झुंगनी होइ छै? दू भाई होइ छै ने। ए, नहि खाइ छै तरकारी कहियो? लव सिखा तरकारी वाला बट। दिमाग खराब।